नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। लोहट मिल बचाओ संघर्ष मोर्चा दिस सँ मधुबनी कलेक्ट्रिएट के सामने विशाल जन आंदोलन कयल गेल। भोरसँ कलेक्ट्रिएटके सोझा लोकक पहुँचब शुरू भऽ गेल छल, से 11 बजे ई संख्या दोबर तेबर भऽ गेल। महिला, किसान, बुद्धिजीवी आ समाजसेवी सभक जुटान देखैत बनि रहल छल। पूर्व जिला उपाध्यक्ष भारत भूषण यादव आ संतोष झाक अध्यक्षता आ मिथिला स्टूडेंट यूनियनक सेनानी विजय श्री टुन्नाक संचालनमे ई सभा आयोजित कयल गेल। मोर्चा के महासचिव आ एमएसयू के जिला अध्यक्ष राघवेंद्र रमन कहलनि जे लोहट मिल के बचेबाक लेल स्थानीय किसान, मजदूर, छात्र, नौजवान के एहि आंदोलन में जबरदस्त भागीदारी रहल अछि। मधुबनी आ दरभंगाक माटि कुसियार उत्पादनक लेल श्रेयस्कर अछि, तें एहिठामक किसान व्यापक स्तर पर कुसियारक खेती करैत छथि। एकर समुचित पेराई के लेल एहिठाम 3टा चीनी मिल सेहो स्थापित कयल गेल छल। भरपूर मात्रा में कुसियारसँ चिन्नीक उत्पादन होइत छल। किसान आ मजदूर खुशहाल रहैत छलाह, मुदा देखते दिन में सबटा मिल बंद कऽ देल गेल। मोर्चाक सदस्य लोकनि जनतब देलनि जे 10 वर्ष पहिने रैयाम में नया उद्योग लगेबाक भ्रम पसारि कऽ सबटा कीमती स्क्रैप काटि कऽ उठा लेल गेल। आइ रैयामक स्मृति विलुप्त भऽ गेल अछि। तकरा बाद सकरी मिलक स्क्रैप के सेहो इएह हाल भेलैक। हालांकि स्थानीय छात्र नौजवान के भारी मशक्कत करबाक बाद ओकरा बचाओल गेल। मोर्चाक अध्यक्ष भारत भूषण कहलनि जे पिछला 14 सितंबर के लोहट चीनी मिल के स्क्रैप काटबाक लेल सैकड़ों बाहरी मजदूर जखन एला तऽ स्थानीय लोक एकर विरोध केलक आ पदाधिकारी के ज्ञापन दैत ई कहल गेल जे पहिले उद्योग लगाओ तखन स्क्रैप लऽ जाउ। समर्थन दियौ। ई लड़ाई हमर सबके एहि लेल छै कि लोहट से स्क्रैप ताबत नहि उठा देबो जाबत लोहट में मिल चालू नहीं हेतौ। चूँकि 12 साल पहले हम सब रैयाम में ठगायल छी, विशेष आगा आवे वाला बच्चा रैयाम पर अपन कहानी सेहो रखता, लेकिन हम आज ओतने गप कहब जते कि हमरा दर्द है। पुरान गाथा गा कऽ हम की करबै? हम चाहै छी नहीं जाय दिल्ली, हम चाहै छी नहीं जाय बंगाल। एहि बात के लेल अहाँ सबके एक बेर निश्चित रूप से विचार करऽ पड़त। ई मोर्चा धरनाक माध्यमसँ 6 सूत्री मांगक पत्र मुख्यमंत्री नीतीश कुमार आ डीएम के सौंपलक अछि। मोर्चाक मुख्य मांग में लोहट चीनी मिल के मजदूरक बकाया वेतन भुगतान शीघ्र करब, मिल के आधुनिकीकरण कऽ ओकरा चालू करब, लोहट चीनी मिल के बहुमूल्य स्क्रैप के औना पौना दाम पर बेचबाक सौदा रद्द करब, स्क्रैप लऽ जेबाक प्रक्रिया शुरू करऽसँ पहिने लोहट में नया उद्योग लगेबाक शुरुआत करब, पंडौल सूत मिल सहित जिला के अन्य बंद पड़ल कल कारखाना के शुरू करब एवं जिला मुख्यालय में अवस्थित खादी ग्रामोद्योग परिषद के उद्धार करबाक मांग केलनि अछि। एहि धरना के अनूप मैथिल, अविनाश भारद्वाज, मोर्चाक संरक्षक प्रफुल्ल चंद्र झा, संतोष झा, मंजीत मंडल, विजय श्री टुन्ना, सचिव केशव कुमार, संतोष झा, प्रियरंजन पांडे, अविनाश कुमार, मयंक विश्वास आ ठक्को यादव सहित मारिते रास वक्ता संबोधित केलनि। एहि धरना में सैकड़ों संख्या में युवा, बूढ़, महिला आ छात्र लोकनि मौजूद छलाह। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ सब्सक्राइब अवश्य कऽ ली, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो केनाइ नहि बिसरी।